नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम अहाँ सभक बीच बीपीएससी टायर 4 के तहत प्रैक्टिस सेट लऽ कऽ एलहुँ हेँ। मतलब प्रैक्टिस सेट नहि छै, ई जे मध्यकालमे नाटक लिखल गेल छलै तऽ से छियै। तऽ एहिमे जे असममे नाटक लिखल गेलै या नेपालमे लिखल गेलै तऽ ओहिके बारेमे हम कहब। तऽ अहाँ सब जे छै सुनू, नीक लागत अगर लाइक सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। तऽ मध्यकालमे जे नाटक लिखायल रहै ओ नेपालमे जे लिखायल गेलै से मुदित कोलस हरगौरी विवाह कुंज बिहारी नाटक जे जगज्योति मल्ल लिखने छलखिन हेँ। आ असममे जे छलै से शंकरदेव फेमस भेल छलखिन हेँ, तऽ हुनकर जे लिखल छलनि कालिय दमन, राम विजय, रुक्मणी हरण, केली गोपाल, पत्नी प्रसाद, पारिजात हरण। उमापतिके सेहो बड़ प्रसिद्ध भेल रहनि पारिजात हरण, लेकिन जखन कखनो पारिजात हरण पूछत तऽ ओ जे छै से अहाँ उमापतिके देबै। किया कि उमापतिके पारिजात हरण बहुत फेमस छै, ताहि दुआरे जो सब नाटककारके नाम रहत आ ओ उमापतिके ऑप्शनमे रहत तऽ अहाँ उमापति देबै। ठीक छै। ईशनाथ झा ई जे आधुनिक कालमे लिखलखिन से छै तऽ चीनीके लड्डू, उगना ई सब लिखने छथिन। सुधांशु शेखर चौधरीके भफाइत चाहक जिन्दगी, पहिल साँझ आदि लिखने छथिन। ढाइत आँचर तऽ अहाँ सब बुझने हेबै जे एक से होइ छै संतानसँ खाली आँचर, जकरा जे छै से सुधांशु शेखर एगो सामाजिक कुरीति, सामाजिक जे तरहसँ प्रताड़ना होइ छै ओकरा देखौलखिन हेँ। तऽ अहाँ सब जे छै से एकरा लिख लिअ, कियाकि ई जे छै से क्वेश्चनमे आबि जाइ छै, तऽ अहाँ सबके लेल नीक है। ठीक छै।